हम ममता कर्ण अहाँ सबके प्रणाम कऽ रहल छी। आइ हम आठम दिनके कहऽवला छी कथा, कियाकि हम तऽ कथा पहिनेसँ कहि रहल छियै, जाहिसँ कि कोनो पबनैतिनके कथा नहि छूटनि। तऽ आइ हमरा कथामे आठम दिनके कथा होयत। एना देखल जाय तऽ मधुश्रावणी आइसँ शुरुए भेलैए, आइ पहिला दिनके कथा हेतै। सुनू अहाँ सब, हम आठम दिनके कथा कहि रहल छी। गौरीक विवाहक बर बरियाती। महादेव काशीमे सप्त ऋषिके बजाओल। ओ लोकनि तुरन्त आबि गेलाह। वशिष्ठक संग हुनक स्त्री अरुधन्ती सेहो अयलीह। महादेव सबके विवाहक कथा लय हिमालयक ओतय पठौलनि। महादेवक अनुरोध ऋषि लोकनिक सँ सुनि हिमालय आ मैनाक आँखि सँ नोर झहरय लगलनि। ऋषि मुनि गौरी केँ आशीर्वाद देल। अरुधन्ती मैनाक महादेवक महिमाक गुणगान सुनाओल। कथा स्थिर भेला पर विवाहक दिन ताकल गेल। विवाहक दिन फागुन बदि चतुर्दशी ताकल गेल। सप्त ऋषि लोकनि प्रसन्न भए काशी घुरि अयलाह आ महादेव केँ सभ बात कहलनि। महादेव प्रसन्न भए हुनका लोकनि केँ बरियातीक चलबाक लेल हँकार देल। महादेवक कैलाश अयलाह। देवता लोकनि केँ निमंत्रण आ हँकार देबाक भार नारद मुनि केँ देल गेल। महादेव महादेवक गण सभ बरियातीक तैयारी करय लगलाह। वर केँ सजायल जाय लागल। हुनका गहना की देल जेतनि? जएह सभ हिनक गहना छलनि तेकरे सजाओल गेलनि। माथ पर चन्द्रमाक मुकुट, शरीर मे साँपक गहना, जटा केँ झाड़ि कऽ नीक जकाँ बान्हि देल गेलनि। नवका बाघम्बर ओढ़ाओल गेलनि। किन्तु एतबे श्रृंगार मे महादेव परम सुन्दर लागऽ लगलाह। चारिम दिन महादेवक बरियाती हिमालयक ओतऽ पहुँचल। हिमालय अपन कुटुम्बक संग बरियाती लोकनि के सत्कार मे लागि गेलाह। मैनाक बड़ मोन लागल छलनि जे जाहि वर लेल गौरी एतेक कष्ट सहलनि अछि से वर केहन छैक। ओ नारद मुनि केँ संग लय दुआरि पर वर देखबाक लेल गेलीह। सब सँ पहिने गंधर्वराज अयलाह। हुनकर सुन्दरता देखि मैना केँ भेलनि जे इएह वर छथि। ओ प्रसन्न भेली। नारद कहलथिन जे ई त देवताक गबैया थिकाह। तकर बाद धर्मराज अयलाह। मैनाक भेलनि इएह वर छथिन। मुदा नारद फेर कहलनि जे ई त धर्मराज छथि। महादेव त हिनका लोकनि सँ कतेक सुन्दर छथि। एहिना क्रमशः सुन्दर देवता लोकनि अबैत गेलाह। मैना सबकेँ पहिने बरे बुझथि। नारद सबहक परिचय हुनका दैत गेलथिन। मैना गौरीक भाग्य पर गर्व करय लगलीह। महादेव ई बात बुझि गेलाह। ओ किछु तमाशा करय चाहलनि। आब नारद कहल, वैह वर आबि रहल छथि। हुनका देखि अपन आँखि जुड़ाउ। मैना सावधान भए हुलसि कऽ देखऽ लगलीह। पहिने महादेवक संग भूत, प्रेत, पिशाच सभ आयल। ओकरा सबहक पोशाक, बाजब, भूकब, नाचब, गायब देखि मैना डेरा गेली। जी धक-धक करय लगलनि। एहने वर ने होथि। तावत महादेव सेहो अयलाह। बसहा पर चढ़ल पाँच मुँह, तीन आँखि, 10 गोट हाथ, शरीरमे छाउर लेपने, कौड़ीक माला पहिरने, माथ पर चन्द्रमा, एक हाथमे खप्पर, दोसरमे भिक्षापात्र, तेसरमे पिनाक, चारिममे तीर, पाँचममे त्रिशूल, छठममे अभय, एहि तरहेँ सभ हाथमे किछु ने किछु भरल, हाथीक चाम पहिरने, ऊपरसँ बाघम्बर ओढ़ने, सौंसे शरीर साँप लटकल, आँखि मुनने आ थर-थर कँपैत। नारद कहलनि, इएह वर महादेव थिकाह। ई देखैत मैना बेहोश भऽ गेली। मैना कहि उठली, जिद्दी छौंड़ी, की कएले? एहन वरक संग कोना रहबे? कथा समाप्त भेल। धन्यवाद सब मिथिलावासी के।